मैथिल सब, एखन हम छी गोवाके एकटा बीच पर और अहाँ सबके देखबै छी। बीच पर जे छै ने से प्रोजेक्टर पर जे छै से देखियौ फिल्म सब चलैत रहै छै। देखियौ, ओतऽ प्रोजेक्टर पर फिल्म चलि रहल छै बीच सब पर। तऽ ऑलमोस्ट बीच पर अहाँके प्रोजेक्टर पर फिल्म चलैत भेट जायत। ई भऽ गेल अहाँके ई चौक छै, पंजिम चौक कहल जाइ छै एकरा। और ई देखियौ, सामने अहाँके अथी चलि रहल छै और इम्हर भऽ गेल समुद्रके बीच छै आगू। तऽ एहन तरहक अहाँके थिएटर जेना जे छै से पर्दा पर फिल्म चलैत ऑलमोस्ट अहाँके बहुत जगह भेट जायत गोवामे। ठीक छै? आओर अपना सब दिस ई ऑलमोस्ट बन्द भऽ गेल छै, लेकिन गोवामे एखनो ई सब चीज फिल्म जे छै से देखायल जाइ छै प्रॉपर। आओर स्पेशली देशभक्ति फिल्म हर जगह चलि रहल छै। ई अहू दुआरे चलि रहल छै कि एतऽ इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल भऽ रहल छै, इहो कारण छै। आओर सङ्गे सङ्गे पूरा गोवा सजल छै, हर जगह चलि रहल छै और विदेशी दर्शक सबके आयल, विदेशी दर्शक सबके देखायल जा रहल छै। मतलब एतऽके लोकल लोक सबके, पणजी के जे लोकल लोक सब छै, ओकरो सबके देखायल जा रहल छै। तऽ अहाँ सब देख रहल छियै, प्रॉपर बहुत लोक देख रहल छै फिल्म। भाय, हम एक दूगो फिल्म देखलियै एखन बैस कऽ। छोट छोट फिल्म छै और बहुत बढ़िआँ लागल देख कऽ, मजा आबि रहल छै। देखियौ, एहन अहाँके बहुत बीच पर भेट जायत एना फिल्म देखैके लेल।